की करै छह? प्याज काटै छियै। मेजबान के लेल? हँ, मेजबान के लेल। नाश्ता नहि बनलै की? अरे, हम तऽ कहै छियै जल्दी ओकरा नाश्ता उस्ता खिया पिया कऽ तुरन्ते ओकरा आइ जेतै, काल्हि जेतै। हमरा तऽ एना बुझना जाइए कि जे मतलब ई साग सब्जी सब नहाइते रहै छै, आ माछ मछली हमरो खिबे पीबे सकबै हेतै? ओ तऽ सब ने खाइ छै। विचार केने रहियै जे 10 लाख जाके जे कुटमैती केलिए है, नीक घर पकड़ैके कारण जे ओतऽ सब चीज हमर बेटी रहत, लेकिन एहिठिना जे एलै हमर जमाय आ बेटी, तऽ 2 महीना तक कम भेलै, सीजने पकड़ि लेने छै। ये अहाँके माय बाबू कते दिन से माछ और नहि खियलकै, कहै नहि छियै? लाज नहि ये, एना कऽ बैठ रहल छियै। हम दू चारि दिना रहतियै और अहाँ और कोन पाइ पर बैठ गेल छै एहिठिना? और जब हम रहबो करबै दू चारि दिना नैहरामे से। और तो नहि हेतै। अहाँ जाबत तक रहबै ने, ताबत तक हमहूँ रहब। ये केहन अहाँ भए गेल छी निर्लज ये? आँय, आइ चलि जाउ ने, दू चारि दिना अपन घरमे रहब, हम एबै 10 दिनाके बादमे। गो बाप गो! कहै जे छियै यहाँ से माछ आ मांस मेजबानके कहियो आनि के देलियै? अरे, पैसा रहतै तब ने। पैसा तऽ 2 महीनासँ छै, तऽ पैसा तऽ ओकरा खिबैते पिबैते हम तबाह तबाह भऽ गेल छियै। ऋण पैंच लाबि कऽ लग छियै। हटबे ने, बे खम खम कर दै छै हमरा को दै छै। ओ हमहूँ रहि गेल छियै, अहूँ रहि गेल छियै, ओ सब की सोचैत हेतै से कहू तऽ? की सोचैत हेतै? जमाय बेटी अपना घरमे छै, कोनो लोग एहिठिना जाइ छियै? हम लोग रहै छियै। अपना घरमे छै। तऽ? ई घर छी। ससुरके घर अपन घर। आइ चलि जाउ, भात तात पका दैया माँ, ऋण दैया, खा लिअ, चलि जाउ, बुझलियै? हम नहि जायब। कतौ जोगाड़ नहि होइए? 1000 टका आनि के दियौ ने। 8 दिन भऽ गेल छै मेजबानके। आँय, सब दिन ओ माछ मांस खाय वाला छलियै, अपना सबके छियै दास वैष्णो। ओहि मेजबानके जे आठो दिन जे भए गेलै आ नहि दै छियै एको दिना, तऽ की कहतै? जाब अहाँ मेकअप करै छियै, हमहूँ बनबै छियै दाढ़ी, आ दुनू गोटे जेबै आइ मेला देखै लए। हम असगरे जेबै मेला देखै लए? हमर साथी सब एतै सब, तकरा संगे जेबै। अहाँ जायब आइ घर, अहाँ ओतऽ माय बाप बजते हैत। अहाँके साथी आओर एतै? तऽ छै ने तऽ। हमहूँ जेबै, बीचमे हम रहबै अहाँके साथी आरमे, मजा आबि जेतै हमरा। अहाँ दाढ़ी हमरा नहि सुहेबै ये। लोक हमरा कोइयो लाज लागैत रहै छै, हमर घरवला बकनार छै कहि कऽ। हम बकनार छियै? नहि, बड़ी सुन्दर छै अहाँ। देखियौ ने, कते नीक छै गो बाप गो! आह आह! ये आइ चलि जेबै ने आइया? मेला संगे जेबै। आधा रास्ता धरि अरिया देब हम। हमरा? हाँ। हम एको मिनट के लेल नहि छोड़बो तोरा। कथी ला? हमरा कथी भेल छै? से तऽ बुझै छी, बुझि गेलियै, से बात बुझै छियै, लेकिन बात तऽ ई छै जे बौओके जे कहलियै, आ हमर बेटा परेशान भऽ गेल छै। तऽ छोट नहि छै, पढ़ै लिखै छै, आ जहिया चलि तहिया तऽ ओकरे पाछू छै हमर बेटा। ओकरे खिबै पिबैमे, ओकरे लार प्यारमे, ओकरे मलारमे रहै छै। ओकरो पढ़ाइ लिखाइ बन्द भऽ गेल छै। की करियै? हमर बेटी समझा कऽ नहि कहै छै, आ जमाय बात बुझि नहि रहल छै। ढेंग नहि खो आ पड़ल छै। तऽ जमाए जे एलियै से घरमे, तऽ जमाएके केना कऽ बैला देबै? से तऽ बुझलियै, ओहि दुआरे नहि कहि सकै छियै ने। तऽ बौआके हम कने लाइन देबै ओकरा जे केना की करतै से। हम जाइ छियै बाजार, आ बाजारसँ जे हेतै से हम लऽ कऽ आबै छियै। पैसा तऽ एकोटा नहि छै जेबीमे, सब तऽ खलास भऽ गेलै। हमरा नहि नीक लगैत रहै छै अकेले। आ हमरा नीक लागै छै अहाँके बगैर? अहाँ चलि जाउ। ए? नीक लागै छलो तऽ हमरा से बियाह के केली? हम गेलियै बियाह करै लए? हमर माय बाप साटि देलकौ तोरा कपारमे कऽ। तऽ सटि देलको तऽ सटि जा। आइ चलि जाउ की? नहि जेबै। हम अहाँके बहुत ही बड़का बड़का फुकना कीन देब। जाउ, कोनो जोगाड़ से नेने आयब मांस एको किलो। मांस नेने अयबै, मांस नेने अयबै। हमरा तऽ कहै छै दिमाग चल टाप खतम भऽ गेल छै। आ काल्हि खिना ने देखने छलहुँ ये, 500 टाका से की केलियै? 500 रुपया तऽ रहबे करै छै, ओकरे चाय पान नाश्तामे नहि गेलै। बुझलियै? आर अहाँके की नेने आयब से था ये? एने एहने भेस्ट न नहीं आब, एहने एकटा पेंट न नहीं आब, हम आबऽ लगब तऽ की? हम किछो न लेब, न भेट लेब न फुकना। हम अहाँ ने बैसल रहब एकदम चुपे चाप। बैठल रहू तऽ। अहाँके हमरा पछाड़ी पछाड़ी नहि जायब, हम कतहु निकलब एहिठिना से तऽ। नहि नहि। अहाँके थाकि जेबै ने मेला जेबै तऽ जातबो करब। नहि, हम जतबै छी। घुरू घुरू घुरू, सुनि लिअ तब जायब। की बात छै, की कहै छ? मेजबान जेतै घर कि नहि जेतै? हाँ। माछ मौस आनि दियौ चट सीना। जातबो करब, एकटा काम करे के तऽ मिले देखिए न तो छै। केस केन टेढ़ भए गेलै गो बाप गो। अखन नहि रहिती तऽ कोइ देखबो करता? मेकअप बिगड़ि जेतै हमरा मुँह नहि भिरू ना, मेकअप बिगड़ि जेतै। मुँह मे भिड़ै छी तऽ मेकअप बिगड़ि जाइ छै? बिगड़ै छै ने, ओ ओहिमे ओ हाथमे लागि जेतै ने हमर मेकअप, एहन केना छै। गो बाप गो, हर ई की छियै ये? मेहंदी छै। अहाँ बियाह भेल होइत रहै हमरा से तऽ हम मेहंदी लगेने रहियै ने, वएह मेहंदी छै, देखल नहि छै? देखू ने कनि, देखू एना। अरे बाप रे बाप, ये न कम लाल छै ओ ने बेसी लाल भए गेलैया। जाउ ने, अपने से कहबै मेजबान के। अच्छा, हम पूछि लै छियै, कोनो भी चीजमे हमरे अगाड़ी करतै, हमरे अगाड़ी, अपनासँ नहि जेतै। घरके महिलाके लक्षण एको रत्ती नहि छै। हेतन तऽ लाल, जकर घरवला कहै छै बहुते माया करै छै तकरा लाल होइ छै, हमर तऽ लालो नहि होइ छै मेहदी। अति माया करै छै तैयो। मायेटा करने छै से पैसो दै छै, दिअ पड़ै छै। आबि कऽ तऽ ठबरि गेल छै हमरा नैहरामे आबि कऽ। अखनी कमेतियै 50-60 हजार महीना कमेतियै तऽ हम कते खुशी रहतियै, कते आइस करतियै, सब साथी सब कहतियै कि हमर घरवला देखी एते कमबै छै। अगिला महीना से हम कमेबै। एहि महीना की करबै भोज? एहिमे जे अहाँ लै छियै ने, ना मे बियाह भेलै ने। हँ तऽ ओ जे यऽ कनि कनि कारी बुझाइए ओतऽ ये। कारी नहि छै, हमर तिल छियै। सार तिल के गाले पहिके चाही। तऽ कतऽ होइ छै तऽ? थुथुन सौ मे। टाका एखन धरि नहि बुझै छै बकले हाल। गाल पर जे तिल रहै छै ने जकरा, से पूरा स्मार्ट। बाप रे बाप। हाल अहाँके जे केस फोन ये हमर साथी के, हमरा जाय पड़तै यार। केस जे अहाँ खोललियै ने तऽ हमरा तऽ भेलै जे वृंदावन से जे छै चिड़ै और भागलै। कथी कथी कहलियै? नीक चीज, नीक चीज। तऽ नीक छै ने हमर? हँ। ई बुढ़ियो जे छै हमरे कहतै जाउ पूछैके लेल। कते नीक नीक केस गो बाप। बियाहे में जब भेज देने रहे से अखन घर लगबै छै। एकटा ओहि बीच कीन देने रहे से भेज नहि आयल लगा के यार। सुति गेलै घरे पर। ई नहि कहै छै कपार में सटि गेलै कहि कऽ। जा अपनी माय बाप बाबू एतै ओना सब फेर हल्ला करतै। हम मेकअप करै छियै, हमहूँ कए लै छियै, डायरी बना लै छियै। बुढ़िया जे छै हमरे पर दऽ दैत रहै छै जे पूछू मेहमानसँ। आ कहलियै बौआके बियाह कऽ लेबै तऽ अपन सरोजनी ओकरा रहतै, गपशप करतै। मेहमान छियौ। की भेलै? कहै छी नीके बात कह के लेल एलहुँ। कहिया? ई मछली लाबि दिए कि मीठ लाबि दिए अपने का? कते नीक आदमी छी गो बाप गो। हम तऽ ओना मुर्गा मीट और तऽ नहिए खाइ छियै, खस्सी मीट हेतै तऽ नीके रहितै। बाप कमा कऽ दए गेल छै जेना मेहमान। की कहलियै? नहीं चा कहलिए, मेहमान हमर बड़ा निमन है, बड़ा नी ऊंच खानदान के लोग है, बुझलहुँ ने? आ घर से फोनो तो नहीं आयल छल? घर से तऽ फोन डेली दिन में 3 बेर आबै छै। तऽ कहिया जेबै? कथी ले जेबै? फोन में नहीं कहे आवेला। आइ चल जेतै बाबू। आ आइ चल जेतै। समझी साहब कहने रहे हमरा जे पठा देबै। हाँ, आइ चल जेतै। अहाँके कहने छै? आ फोन में कहने रहे, गेलियै ने चौक पर तऽ फोन केने रहथिन ओ, कहलकै बौआ बहुत दिन से छै, 2 महीना सीजने पकड़ि लेने है ओहि जग। ताहि दुआरे हुनका पठा देबै। चाह कहलियै तऽ नहि, 2 दिना आओर रहतै, तकर बादमे चलि जेतै। 2 दिना लाज शरम हेबे नहि करै छै। हमरा कि जो कहलियै? ना, अहाँके केना कहबै, जमाके कोनो बात कहल जेतै? हम जे छी बाबू, हँ, 2 दिना, हँ, ओहिके बाद हम चलि जेबै। हँ, ई दुइ अहाँ कहलियै ने आइ जेबै कहि कऽ। 2 दिना, ई 2 दिन एकरा रहबे करतै ने। सीजन चलि जेतै महीना 2 महीना, लेकिन 2 दिन रहबे करतै मेहमान। तऽ एलै कहियौ नहि ने। देलियै मछली लाबि दी, खस्सीके गोश्त लाबि दी, खस्सी के मीट। मीट बाबू, हाँ। माछे लगाबिह। माछ खेबै खस्सी के। कर्जा धार नहि छी जेना कर। हम कतऽसँ हम फँसि गेलियै चंगुलमे? एतेक पैसा खा कऽ एतेक नीक खानदानमे पकड़ि कऽ हमरा किछु ने किछु भेलै। अहाँके बाबू किछो कहैया? हाँ, हमरे कहै छै, कहै छै माछ आनि दे चोकै के। नहि नहि नहि, हमरा नहि। हे, अहाँके कहैवला हम केना आब? अहाँ जमा भेलो एते प्यारा जमा, आहा यौ, अहाँके तऽ जवाब नहि यऽ, बुझल ने? बेवकूफ हम छली जे अहाँके बापसँ जाके गपचित केली, बातचीत केली, नीक घराना सोचिके बात केलियै, लेकिन ई की जानि गेलियै कपूत नरा भए जेतै। खूब मंगला पड़ल रह हैं आ सौ ससुरके कपार पर पड़ल रह। बाबू। हाँ बाबू। अथी वाला माछ नहि छै, कोसिया माछ, से आधा किलो लए लिह। कोसिया? हाँ। हम कहै छियै जे कोतरिये लाबि देबै। नहि नहि, हाँ। ओहिमे काँट होइ छै। आ अथी सिल्वर काठ कहे हे। ओ माछ हम नहि खाइ छियै, ओहिमे बड्ड काँट होइ छै। हाँ। रहु जे हेतै ने काना बाबू राम, हाँ हाँ। आ नहि तऽ भुन्ना। हाँ। ए मजा आबि जेतै। आह। भुन्ना। भुन्ना खेबै तऽ हमर जेना फुलि भए जेतै दुन्ना। आ के बाबू। ए, अच्छा अच्छा, ठीक छै, हम चलै छी मेहमान। जल्दी ये माछ लाबे ने, मेला देखे ले जेबै आय। मेहमान यौ। की? आह, हमर दुल्हा राजा, जमाय राजा, ई माछ मीठे लाबि देबै ने? हाँ। तऽ अहाँ खा के बिहान परात चलि जेबै ने? हाँ, 2 दिन बाद चलि जेबै। समझी फोन केने रहथिन कि जेना तेना पठा देबै, बड काम हजा होइ है भैया। कहलियै। हाँ। माइयो के आ बाबुओ के कहलियै, 2 दिनामे चलि एबै। हाँ, हे, तऽ 2 दिन से तऽ 2 महीना भऽ गेल। आब 2 दिन नहि, माछ लाबि दै छी, मीठ लाबि दै छी आ बढ़िआँ से आराम से खा लिअ बाबू। आ प्रात होइत अहाँके हम सी एतना गाड़ी मंगा देब अहाँ हेतै। कृष्ण। हेतै बाबू, हेतै। हेतै ने? ए, हमर बेटा बुझै वाला छै। आ, हेतै। हमर जमाइ बुझै वाला छै, बुझनिहार है। आ कपार खा गेल हमर एकदम से, एकदम से ईट कहैत रहियै भरिए न रहैए। की करबै, आ 2 महीनासँ एहिठिना ध्यानो छै, माय बापके कंठपर चढ़ि गेल छै। कहतै मासु खेबै, माछ खेबै, ई खेबै, ओ खेबै, आ बुढ़बा बुढ़ियाके आनऽ पड़ै छै। आ बेटी छै छै, जमाइयो धेना छै एहिठिना। आब हमरो जाइए पड़तै एहि बकनेरहा संगे। की करबै, कहलियै 10 दिना रहबै आओर कहि कऽ। आब कचका देने छै जानके हमरा, की करबै नहि करबै। परेशान भऽ गेलहुँ जमाय से। एहन जमाय संसारमे भगवान केकरो नहि दिह। 2 महीना भऽ गेलै, आओर कहै छै तऽ कहै छै 2 दिन, 2 दिन। परेशान परेशान भऽ गेलहुँ। आ खिबैत पिबैत आब बुझू जमायवाली बात छै, अगर नहि खिएबै आब तऽ अहीं सबके तऽ नीक बात व्यवस्था भेलै। अगर खेनाइ पिनाइ हेन टेन सब चीज तऽ करबाक छै, हमरो की छै, फर्ज बनै छै, लेकिन ओकरो फर्ज बनै छै। तऽ आरे भेलै तऽ आब भेलै, चलि जाइ छी, सेहो नहि धए कऽ एकदमसँ खाइ हइ आ पड़ल हइ। परेशान परेशान, एहन जमाए हम परेशान परेशान भऽ गेलहुँ, तबाह तबाह भऽ गेलहुँ। कोनो हॉल नहि देहमे रहै देने यऽ।